नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन। बिम्स्टेक बैसार में विभिन्न राष्ट्र तथा सरकारक प्रमुख काठमांडू रहबाक क्रम में देववाला सुरक्षा के विश्लेषण कयल गेल। विद्युत किन बेच में समझौता हैत। रौतहट के लाल बकैया नदी में नाव डूबला से बेपत्ता भेल मध्य 6 गोटे के शव भेटल। और के खोजी जारी। कमला में सेहो 2टा बालक बेपत्ता। मधेश आंदोलनक शहीद के बेटी से मुख्यमंत्री राउत के राखी बान्हल गेल। प्रदेश सरकार सहयोग करबाक राउत के प्रतिबद्धता। सार्वजनिक छुट्टी के अटेरी केलाक बाद प्रदेश 2 सरकार से एक्शन। जनकपुर में रहल राष्ट्र बैंक में मंत्री से तालाबंदी। आ प्रतिनिधि सभाक सांसद लोकनि पोखरा लामाचौर के बचिया पुष्पा केसी के हत्या के विषय में अनुसंधान के दोषियों पर कार्रवाई कर सरकार से मांग केलक। आप समाचार विस्तार से। उचित व्यवस्थापनक लेल बिम्स्टेक सदस्य राष्ट्र भारत, बांग्लादेश, श्रीलंका, भूटान, म्यांमार आ थाईलैंड के राष्ट्र तथा सरकारक प्रमुख सब काठमांडू रहबाक क्रम में होयबाक सुरक्षा विश्लेषण कयल गेल अछि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, बांग्लादेशक प्रधानमंत्री शेख हसीना वाजेद आ श्रीलंकाक राष्ट्रपति मैत्रीपाला सिरिसेनाक अगिलका नेपाल भ्रमण के आधार में सुरक्षा व्यवस्थापन के विश्लेषण क तैयारी कयल जा रहल अछि। ओहि बाहेक म्यांमार के राष्ट्रपति विन मिन, थाईलैंड के प्रधानमंत्री प्रयुत चा-ओ-चा आ भूटानक अंतरिम मंत्री परिषद प्रमुख योपो छिरिंग वांगचुक के समेत सुरक्षा विश्लेषण का वही अनुसार तैयारी कयल गेल प्रवक्ता सुवेदी जानकारी दिलनि। नेपाल में म्यांमार से शरण लेबा आयल रोहिंग्या समुदायक संभावित प्रदर्शन सुरक्षा के निकाय के लेल चुनौती रहल पुलिस स्रोत के कहब अछि। नेपाल में 500 रोहिंग्या शरणार्थी सब अछि। एहि बीच बिम्स्टेक राष्ट्र सब बीच बिजली आदान प्रदान के लेल अंतर्देशीय बिजली प्रसारण लाइन के संचाल निर्माण करबाक विषय में समझदारी होबाक तय भेल अछि। बिम्स्टेक के 7 राष्ट्र बीच ग्रिड कनेक्टिविटी इंटरकनेक्शन के विषय में समझदारी होबाक तय भेल अछि। रौतहट के लाल बकैया नदी में नाव डूबला से बेपत्ता भेल में से 6 गोटे के शव बरामद कयल गेल अछि। गौर नगरपालिका वार्ड नंबर 4 स्थित टिकुलिया घाट में शनि के साँझ में लाल बकैया नदी में नाव डूबला से बेपत्ता भेल मध्य एखन धरि 6 गोटे के शव भेटल अछि, जाहिमे से 3 गोटे के मात्र शनाखत होबऽ सकल अछि। शनाखत भेल 3 गोटे में गौर नगरपालिका वार्ड नंबर 4 के ओम प्रकाश चंद्रवंशी, गौर नगरपालिका वार्ड नंबर 4 के शांति देवी शाह आ ईशनाथ नगरपालिका वार्ड नंबर 3 के अरोया के रुणा देवी पटेल रहल बताओल गेल अछि। 3 गोटे के शनाखत अब बाकी अछि। नाव में करीब 30 गोटे सवार रहल अनुमान कयल गेल अछि। एहिसँ पहिने नाव चालक कुल 26 गोटे नाव में सवार रहल बतौने छल। 16 गोटे के उद्धार कयल गेल आ 6 गोटे के शव भेटला के बाद 26 गोटे नाव में सवार रहल नाव चालक के दावी गलत साबित भेल अछि। 100 से बेसी सुरक्षाकर्मी विपद व्यवस्थापन संबंधी संस्थाक स्वयंसेवक परिचालन कयल गेल अछि। ओम्हर सिरहा आ धनुषाक सीमा में पड़यवला कमला नदी में डूबि कऽ बेपत्ता भेल सिरहाक 3 बालक में से 1 गोटे के शव काल्हि भिनसर में भेटल छल और 2 गोटे एखनो धरि बेपत्ता अछि। सिरहाक गोलबजार स्थित शिव मंदिर में जल चढ़ेबाक लेल कमला नदी के उत्तरहिनी पहुंचल गोलबजार नगरपालिका 4 निवासी 15 वर्षक मंजय महरा, ओहिठामक 14 वर्षक राहुल महरा आ सिरहे के औरही गाउँपालिका तुलसीपुर निवासी 14 वर्षक कृष्ण महतो बेपत्ता भेल छल, जाहिमे से महतो के शव भेटल अछि। मधेश आंदोलनक शहीद के बेटी मुख्यमंत्री लालबाबू राउत के राखी बन्हली अछि। काल्हिखन दोपहर में मुख्यमंत्री राउत के निवास में मधेश आंदोलन के क्रम में सरलाही हरिपुर वार्ड नंबर 2 के राधिका देवी के बेटी शिव कुमारी मुख्यमंत्री राउत के राखी बान्हि कऽ दीर्घायु के कामना कयलनि अछि। शिव कुमारी राखी बान्हि कऽ मुख्यमंत्री राउत से आशीर्वाद लेने छलथि। शिव कुमारी के माय राधिका देवी के नवलपुर में पुलिस के लाठी प्रहार से मृत्यु भेल छल। ओ देश एखन धरि अपना माय के शहीद घोषणा नहि केने दुख व्यक्त कयलनि। ओहि क्रम में मुख्यमंत्री राउत शहीद परिवार आ आंदोलन के क्रम में घायल भेल सबके राहत के लेल अपना सब हर संभव सहयोग करबाक वचनबद्धता व्यक्त केने छलनि। ओ शहीद घोषणा के लेल केंद्र के आग्रह करबाक आश्वासन समेत देने छलनि। ओहि क्रम में आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र यादव केंद्र से आनाकानी केला पर प्रदेश सरकार अपने निर्णय लेबाक आ शहीद घोषणा करबाक धारणा रखने छलनि। एना शिव कुमारी प्रदेशक आंतरिक तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव के सेहो राखी बन्हने छलनि। ओहि क्रम में सरकारी निकाय के पदाधिकारी, फोरम नेपालक नेता सब, समाजसेवी सरोज लगायत के सहभागिता छलनि। प्रदेश सरकार से घोषणा कयल गेल सार्वजनिक छुट्टी में सेहो अटेरी करैत संघीय सरकार के निर्देशन अनुसार चलबाक आ छुट्टी के दिन कार्यालय खोलऽवला सरकारी कार्यालय सब में तालाबंदी केनाइ शुरू भेल अछि। अटेरी करऽवला ओहन कार्यालय सबमे प्रदेशक मंत्री अपने जाकर तालाबंदी केलक अछि। रिपोर्ट। प्रदेश सरकारक निर्देशन के अवज्ञा करैत रवि दिन रक्षाबंधन के दिन समेत कार्यालय खोलने नेपाल राष्ट्र बैंक क्षेत्रीय कार्यालय जनकपुर में प्रदेश सरकारक आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव अपने पहुंच कर तालाबंदी केलनि। प्रदेश सरकार घोषणा केने सार्वजनिक छुट्टी में समेत कार्यालय खोलने कहैत नेपाल राष्ट्र बैंक क्षेत्रीय कार्यालय जनकपुर सहितक में प्रदेश सरकारक मंत्री तालाबंदी केलनि अछि। एहिसँ आगू के विभिन्न स्थानीय पाबनि सब में छुट्टी के दिन समेत अटेरी करैत कार्यालय खोलने कहैत प्रदेशक आंतरिक मामिला तथा कानून मंत्री यादव रवि दिन अपने खटल छलनि। प्रदेश सरकार राजपत्रे में प्रकाशित क क भादो 10 गते रक्षाबंधन तथा जनई पूर्णिमाक छुट्टी घोषणा केने रहितो संघीय सरकार माथत के कार्यालय सब अवज्ञा केला के बाद प्रदेश सरकारक मंत्री अपने अनुगमन में निकलल छलनि। संविधान सब प्रदेश सरकार के छुट्टी देबाक अधिकार देने रहितो संघीय सरकार माथत के कार्यालय सब अटेरी केला के बाद बाध्य भऽ कऽ तालाबंदी करऽ पड़ल मंत्री यादव के कहब छलनि। खास गरेर प्रदेश सरकारले चाहिँ प्रदेश राजपत्रमा पनि बिदाहरू चाहिँ स्वीकृत गरिसकेको छ र त्यो बिदा पनि पास भइसकेको हो र आज चाहिँ रक्षाबन्धन थियो। रक्षाबन्धन हुँदा पनि प्रदेश सरकारको बिदालाई सङ्घीय सरकारले चाहिँ कार्बोन्यन गराउनेतिर गएन र हामीले के भन्यौँ कि हाम्रो संस्कृति, हाम्रो चाहिँ जुन सभ्यता छ त्यसलाई नै समाप्त पार्ने गरी जुन सङ्घीय सरकारले आफ्नो उहाँको अधीनमा रहेका कार्यालयहरूलाई बन्द नगरेको हुनाले हामीहरू चाहिँ आजदेखि प्रदेश सरकारले जुन चाहिँ प्रदेश सरकारले राजपत्रमा जुन चाहिँ छुट्टीहरू चाहिँ दिएछ त्यो छुट्टीहरू लागू हुनुपर्छ भनेर हामी चाहिँ आज छुट्टी नदिने निकायहरूमा हामी चाहिँ तालाबन्दी गर्दैछौँ। हामी चाहिँ राष्ट्र ब्याङ्कमा गरिसकेका छौँ, यहाँ सिडिओ कार्यालयमा पनि आएका छौँ। या त उहाँहरूले छुट्टी घोषणा गर्नु पर्यो, होइन भने हामी चाहिँ तालाबन्दी गरेर। नेपाल राष्ट्र बैंक के साथे जिल्ला प्रशासन कार्यालय, जिल्ला अदालत आ उच्च अदालत सहितक सरकारी अड्डा सब में पहुँच के मंत्री यादव सचेत समेत करौने छल। छुट्टी के दिन समेत किया कार्यालय खोलने छी प्रश्न में धनुषाक सहायक प्रमुख जिला अधिकारी वेद प्रसाद आचार्य सेवाग्राही सब नहीं एला से स्वतः छुट्टी जका रहल टिप्पणी केलनि। सेवाग्राहीहरू नआएपछि लगभग बन्द जस्तै हो। अब हामी यहाँ शान्ति सुरक्षा विपद व्यवस्थामा विभिन्न कुराको लागि अब बैठक बस्नुपर्ने सबै हिसाबले चाहिँ हामी छौँ। अब यसमा चाहिँ अब सेवाग्राही नआएपछि त कार्यालय बन्द जस्तै त हो नि। सेवाग्राही आउनु भएको छैन, कोही पनि आउनु भएको छैन। अब सेवाग्राहीहरू अब उहाँहरूलाई अब प्रदेशले बिदा दिएपछि बिदै हो भन्ने हिसाबले मान्नुभयो होला। सेवाग्राहीहरूलाई अब बिदा भन्ने छ भनेर आउँदैन। अब सेवा बिदा मतलब के सेवा हुन्छ? बिदा त प्रदेशले बिदा दिएकै हो, प्रदेशले बिदा प्रदेश अनुसार चाहिँ बिदा भएको हो। अब केन्द्रीय ऊ अनुसार चाहिँ अब अब प्रदेशको केन्द्रको सबैको अब कोर्डिनेसन गर्नुपर्ने, समन्वय गर्नुपर्ने हामीले हो। सेवाग्राहीहरू अब बिदा भनेर नआइसकेपछि हामीले चाहिँ अब ऊ भन्ने कुरै रहेन। सहायक प्रमुख जिल्ला अधिकारी आचार्य मंत्री आगू स्वयं से बिदा मान्ने नहीं मान्ने स्पष्ट कर नहीं सकलनि आ अकमका गेलनि। छुट्टी अछि सेहो नहीं कह सकलनि आ नहिए संघीय सरकार के निर्देशन अछि सेहो कह सकलनि। मंत्री यादव प्रहरी उपरीक्षक गोविंद थपलिया के समेत बजा कऽ अनुगमन में खटल छल। प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री तथा मंत्री परिषदक कार्यालय रक्षाबंधन के दिन रवि दिन सार्वजनिक छुट्टी के घोषणा केला के बाद प्रदेश सरकार के आंतरिक मामिला तथा कानून मंत्रालय शनि दिन बेरिया में सार्वजनिक अपील जारी करैत छुट्टी मान आ छुट्टी कार्यान्वयन कर समेत सब सरकारी कार्यालय, बैंक, संस्थान, संस्था आ निजी क्षेत्र के आग्रह समेत केने छल। मुदा रवि दिन कार्यालय समय में संघीय सरकार माथत के सरकारी कार्यालय सब खुजऽ लगला के बाद मुख्यमंत्री लालबाबू राउत के निर्देशन में मंत्री यादव कार्यान्वयन के लेल अपने खटल छथि। किछु दिन पूर्व मुस्लिम समुदाय के महान पाबनि बकर ईद के दिन समेत प्रदेश सरकार देने छुट्टी सरकारी कार्यालय सब अटेरी करैत काम केला के बाद प्रदेश सरकार आक्रोशित बनल छल। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद सांसद सबसे पोखरा में भेल किशोरी पुष्पा के सिख हत्या जांच के मांग, महिला हिंसा घटना बढ़ल पर चिंता। सांसद रेशम चौधरी के तत्काल शपथ खोएबाक व्यवस्था मिला देब नेता भट्टराई के मांग। प्रकांड के बेर बेर पकड़ल गेल पर आपत्ति। आ सरकार पूर्ण रूप में असफल भेल कांग्रेस नेता सिंह के आरोप। हत्याक दोषी के बचेबाक षड्यंत्र भ रहल कहब। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब बाकी समाचार। नेकपाक नेता भीम रावल कंचनपुर घटना के लऽ अपन पार्टीक सांसद सब ऊपर प्रहार करबाक काज भ रहल दावी करैत तत्काल बंद कर चेतावनी देलनि अछि। नेता रावल कंचनपुर घटनाक दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर सेहो सरकार संग फेरसँ मांग कयलनि अछि। प्रतिनिधि सभाक कौलका बैसार में विशेष समय लऽ कऽ ओ अपना लगायत पार्टी के ओहि क्षेत्रक 23 गोटे सांसद सब बचिया निर्मला पंत के हत्यारा के खोजी कऽ कार्यवाही कर सरकार के दबाव दैत आयल सेहो धारणा रखने छलनि। नेता रावल घटना के राजनीतिकरण कऽ अपराधी के नुकेबाक पापकर्म में केकरो नहीं लगबाक चाही सचेत करौने छलनि। ओ देश के विधि के शासन दिस अगाडि बढ़ाबऽ अपना सब प्रतिबद्ध रहल धारणा रखने छलनि। प्रतिनिधि सभाक सांसद लोकनि पोखरा लामाचौर के बचिया पुष्पा केसी के हत्याक विषय में अनुसंधान कर दोषी पर कार्यवाही कर सरकार संग मांग कयलनि अछि। प्रतिनिधि सभाक अजुका बैसार के शून्य समय में सांसद बिंदा पांडे पोखरा लामाचौर के 13 वर्षक पुष्पा केसी के सेहो हत्या भेल पर विरोध जनबैत ओहि घटनाक विषय में अनुसंधान कर दोषी पर कार्यवाही कर सरकार संग मांग कयलनि अछि। ओ देशक विभिन्न ठाम में महिला ऊपर हत्या हिंसाक घटना बढ़ैत गेल पर चिंता व्यक्त करैत तत्काल नियंत्रण कर मांग कयलनि। ओ महिला हिंसा विरुद्ध प्रतिनिधि सभा पास केने संकल्प प्रस्ताव कार्यान्वयन में लऽ जाय सेहो सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। सांसद शशि श्रेष्ठ गरीब के देबाक कहल गेल राष्ट्रीय गरीब परिचय पत्र में घोटाला भेल कहैत तत्काल अनुसंधान कर सरकार संग मांग केने छलनि। देश के 25टा जिला सब में राष्ट्रीय गरीब परिचय पत्र वितरण के काज जारी अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा सरकारक आलोचना कयलनि अछि। प्रतिनिधि सभाक कौलका बैसार में विशेष समय लऽ कऽ सभापति देउवा महिला आ बाल बालिका ऊपर हत्या हिंसा बलात्कार जेहन घटना बढ़ैत गेलो पर देश निरीह जकाँ देखल गेल पर विरोध जनबैत सरकार के आलोचना कयलनि। प्रमुख प्रतिपक्षी दलक नेता सेहो रहल ओ बलात्कार सहितक जघन्य अपराध सँ मुक्ति के लेल न्याय मांग गेल पर उल्टे देश गोली प्रहार करबाक काज केने कहैत सरकार के एहि काज के कड़ा शब्द में निंदा सेहो केने छलनि। कंचनपुर में किशोरी निर्मला पंत के हत्यारा के नियंत्रण में लऽ कार्यवाही कर मांग करैत भेल हिंसात्मक घटना में पुलिस गोली चलौलासँ एकटा बालक के मृत्यु समेत भेल छल। तहिना नया शक्ति पार्टी के संयोजक एवं पूर्व प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई नेत्र विक्रम चंद नेतृत्वक नेकपाक प्रवक्ता खड़क बहादुर विश्वकर्मा प्रकांड के सरकार बेर बेर नियंत्रण में लेबाक काज कर रहल असंतुष्टि व्यक्त कयलनि। संयोजक भट्टराई अधिकार प्राप्ति के आंदोलन करबाक सभक नैसर्गिक अधिकार रहल कहैत नेकपा सहितक शक्ति सब संग राजनीतिक व्यवहार क सेहो सरकार संग मांग कयलनि। प्रतिनिधि सभा कौलका विचार में विशेष समय लऽ कऽ ओ पंचायत काल के याद दिअबैत छोड़बाक आ पकड़बाक काज भेल कहैत एहन किसिम के व्यवहार नहि करऽ आग्रह केने छलनि। संयोजक भट्टराई प्रकांड लेने मार्ग में अपना सहमत होबऽ नहि सकबाक कहैत हुनक सभक मुद्दा के देश सँ बुझल जेबाक बतौलनि। संयोजक भट्टराई टीकापुर घटनाक मुख्य अभियुक्त बनाकऽ जेल के सजाय भोगि रहल रेशम लाल चौधरी के सांसद के शपथ ग्रहण करेबाक व्यवस्था करऽ समेत सरकार संग मांग केने छलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक नेता प्रकाश मान सिंह वर्तमान सरकार पूर्ण रूप में सफल भेल दावी कयलनि अछि। कांग्रेस नेता सिंह जनता के आभास होबऽ जकाँ कोनो काज करऽ नहि सकल कहैत वर्तमान सरकार पूर्ण रूप में सफल भऽ गेल प्रतिक्रिया देलनि अछि। स्वर्गीय मंगला देवी सिंह के 22वां स्मृति दिवस के अवसर पर काल्हिखन काठमांडू के सभा भगवती में भेल कार्यक्रम में ओ 2/3 बहुमत के मजबूत सरकार जनता के पीड़ा देनाइ के बाहेक कोनो नीक काज करऽ नहि सकल कहैत आलोचना कयने छलनि। नेता सिंह सरकार कंचनपुर के बचिया निर्मला पंत के बलात्कार के बाद हत्या के घटना दोषी के छोड़ाबऽ के प्रयास कर रहल आरोप समेत लगा देलनि। कांग्रेस नेता सिंह सरकार जनता के दुख कष्ट में समेत साथ देबाक प्रयास नहि केने आरोप लगौने छलनि। भादो कृष्ण प्रतिपदा सँ अष्टमी धरि 8 दिन मनाओल जायवला परंपरागत सांस्कृतिक उत्सव गाई जात्रा आइ विभिन्न कार्यक्रम का काठमांडू में मनाओल जा रहल अछि। एक वर्ष भीतर दिवंगत अपना लोक सब के याद में गाय वा आदमी के गाय के रूप में श्रृंगार कऽ अपन अपन इलाका में परिक्रमा कराबऽ के साथे ओकरा सबके श्रद्धालु सँ दूध फलफूल रोटी चूड़ा दही साथे अन्न आ द्रव्य दान कयल जाइत अछि। एना कऽ नगर परिक्रमा करवला सँ वर्ष भरि मृत्यु भेल व्यक्ति गाय के नांगरि पकड़ि कऽ बैतरणी पार होयबाक धार्मिक विश्वास अछि। देशक विभिन्न शहर में गाय जात्रा मनाओल जाइत अछि, मुदा एकर विशेष रौनक काठमांडू उपत्यका में देखल जाइत अछि। आब इंटरनेशनल न्यूज। अमेरिकाक फ्लोरिडा में बंदूकधारी सब अंधाधुंध गोली चलौला से 2 गोटे के जान गेल अछि, 11 गोटे घायल भेल छनि। फ्लोरिडा स्थित जैक्सोन विलवा मनोरंजन कॉम्प्लेक्स में वीडियो गेम चलि रहल समय गोली चलल छल। जैक्सोन विल्ला फ्लोरिडा के नमहर किनमेल मनोरंजन तथा डाइनिंग कॉम्प्लेक्स अछि। गोली मारयवला व्यक्ति डेविड कार्टज नाम के 24 वर्षीय युवक भेल खुजल अछि। बीबीसी के अनुसार बल्टीमोर के ओ गोलीबारी के बाद अपने गोली मार कर आत्महत्या केने छल। गेम में हार बिहोरला के बाद युवक गोली चलौने खबर स्थानीय संचार माध्यम से प्रकाशन में लौने रहितो पुलिस इनकार कर रहल अछि। ओहि के विषय में अनुसंधान भ रहल आ एखने उहे कारण ठोकवा कर नहि मिलबाक पुलिस के कहब अछि। घटना में ओकरा बाहक आरो के संलग्नता नहि रहल बताओल गेल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। बिम्स्टेक बैसार में विभिन्न राष्ट्र तथा सरकार प्रमुख सबक काठमांडू रहबाक क्रम में होबयवला सुरक्षा विश्लेषण कयल गेल। विद्युत कीन बेच के समझौता हैत। रौतहट के लालबकैया नदी में नाव डुबला से बेपत्ता भेल मध्य 6 गोटे के शव भेटल। मधेश आंदोलनक शहीद के बेटी से मुख्यमंत्री राउत के राखी बान्हल गेल। प्रदेश सरकार सहयोग करबाक राउत के प्रतिबद्धता। सार्वजनिक छुट्टी के टेरी केला के बाद प्रदेश दू सरकार से एक्शन। जनकपुर में रहल राष्ट्र बैंक में मंत्रीय से तालाबंदी। आ प्रतिनिधि सभा के सांसद सब पोखरा लामाचौर के बचिया पुष्पा केसी के हत्या के विषय में अनुसंधान कर सरकार से केलक मांग। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।